चल छ चल छ चल छ ए एलै रौ छ एलै रौ रौ कथी करै छी रौ ए हमर छौ नाम साफ करने आने पहिले तऽ बात करा जे कथी तू मोबाइल में देख रहल छी ए ऑनलाइन लूडो खेलै छियै कथी करबै ऑनलाइन लूडो खेलै छी आ तोरा था नहि हो कथी आयल है जे कथी आयल हे रे तो सीओ आयल है सीओ सीओ के मतलब कथी हे रे अखन तक तोरा नहि था हौ नहि ई पढ़ै छली कि गढ़ै छली तू हम तऽ वएह करै छलियै आ तोर की सीओ के मतलब भेलै यस ई ई ए उ सार हमर पुरनका दुश्मन हो रो केना के तोहर दुश्मन हो रो रो केना के हमर दुश्मन है से नहि पूछ कथी ला तोरा दुश्मन हो से कह न ओहि तहिया से तऽ हम ओही जे पड़ल छियै नहि देखै छियै ओ हम तऽ एहि बेर तऽ ए प्लस से पास भऽ जेबै हम ले ले बैठ सब बात समझाबै छी तू बैठ बैठ ना जे पहिने ले रुको रुको बैठ तोरा थाने हो हमरा तऽ एक से एक हेड मास्टर रहथिन कंटेक्ट है स्कूल के हेड मास्टर रहथिन पूरे कॉलेज में छी हम और तब ओहि दिना ओ छोड़ा कहै छलै कि तोहर बाबू के आ हेड मास्टर के एकदम कनेक्शन हो के तोरो था है ई बात रह हम सुनने छलियौ रे एहि बेर हमर कंफर्म एतै ए प्लस रुमिता एकटा बात कह तऽ हमरा हमरो कोनो जुगाड़ लगा ने दे लागि जेतै लागि जेतै तू टेंशन नहि ले महज लगै वाला भी आब नहि लगे हो केला तऽ काल्हि रिजल्ट आबै वाला बात है महज एहि बेर की है हाँ तू तऽ 46 साल से एस एल सी दऽ रहल छियै और वही दुआरे तऽ घर जाइ छियै ने सार बहुओ मारे बहुओ तोरा मारे हो हाँ एहि बेर तऽ कोई भी गंगा नहा लेतै आ तूहो एहि बेर नहा लेबही कहियो तू नहि छली नहाल हाँ आ नहि कहियो पास भेल छली एहि बेर गंगा तू नहाइए लेबही तू टेंशन नहि ले हाँ ले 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 पार्टी साटी दही ने ता पार्टी पार्टी तोरा देखी ने पार्टी तऽ हम बैके के चलै छी आ कते के 10-20 आदमी के अखन दऽ देलियै पार्टी ई मुरही हो कि बुनिया हो रे ए पार्टी एक से एक आप देखी ने झिल्ली कचरी मुरही हाँ। ताहिके बाद में चॉप कचौड़ा प्याजी सब चीज तैयार भऽ रहल है आइ तऽ अंधुन पार्टी चलते छोड़ा और के आइ ए से बात है तऽ मितारो एकटा बात कहता कह। तऽ हमर भैये जेतै नहि तो ले कम खम भऽ जेतै तूहू गंगा नहा लेबही टेंशन नहि लेना ले तऽ ले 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 दही पार्टी दही पार्टी है ले ई अखन ई खो आज साँझ में चलते पूरे अथी प्याजी त्याजी सब चलते टेंशन नहीं ले देखी ने बढ़िया पार्टी है से अब कथी अच्छा है हाँ, रे ले ले वाला हो गया रो आज साँझ में चलते तू किला टेंशन नहीं छै दूटा सिलेबिया पार्टी है हाँ है ने तऽ हाँ। आइ तऽ धुन चलते तऽ से बरु चलतो लेकिन ई नहीं चले वाला भाई चलते तोरा टेंशन नहीं ले हम फोन ले एकटा साथी के हेलो हेलो दुराचर राव हेलो दुराचर मिता हाँ हाँ रौ की कहियो रे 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 एसई के रिजल्ट चलि एलै रौ चलि एलै रिजल्ट रौ मिता हँ रौ चलि एल आ उ छोड़ा नहि छलो रौ उ खड़िया के बेटा हाँ हाँ रौ सार ओहि भुसकोलबा के तऽ ये प्लस चलि आयल है रौ तू एक प्लस चलि एलै ओकरा रौ हँ आ सुन न रे तू अपन चेक करही तऽ तोरा मोबाइल में नेट हौ रौ हाँ है नेट है हमरा मोबाइल में चेक करही तऽ तोहर की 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 भेलो तू चेक फेल करै भेला की छियै। केना सब साल तोरा चारिटा में लगै छलो देखी तऽ ले ले चेक करै छी ले तऽ राख तऽ तुरंत हँ तऽ ले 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 राखै छियौ देख ले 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 देख देख चेक देख करै छी ले जल्दी मिता यौ मिता यौ मिता हाँ, हाँ। ओइ हमर चेक करू तऽ नहि नहि पहिले हमरा चेक करऽ दे ने अपन हाँ मिता करै हमरो छियै? कनि चेक करियौ ने तऽ सिम्पू नंबर हौ तोरा ई ककरा के छी रे ये देने छली तोरा थाने हौ आय कतऽ गेलो नहि गेलो अपना नहि हो तऽ तऽ इएह हाल नहि हो तऽ था तऽ रुक हम अपन चेक करै छी एखनो ले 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 कर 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 जी देखिए तऽ हमर एक प्लस आयल है तोरा कहै छलियौ हाँ रू लेकिन हमर चेक करी न रू तोहर तोरा बार बार कहै छियौ नहि यौ तोरा सिम्पू नंबर नहि हो तोरा तऽ कम से कम घर में जाके प्रवेश पत्र रहे है ने हाँ, ई प्रवेश पत्र आब केकरा कहै छै रू ई तोरा अखन तारीख में था हरो ये सेल्फी देली कि कथी देली तू सी ई देली कि कथी देली देने तऽ छलियै वएह देली तऽ वो कम से कम लेकिन ओहि लए चेक एते करऽ पड़ै ने। साल हो तऽ दैत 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 की कहियो हमही दैते रही ले ले हम तऽ पास भऽ गेलियौ ये प्लस आब टेंशन नहि ले आइ तोरा दूटा सिलेबिया पार्टी खिएबे करबो आ सब साथी के बोलेबै आइ मस्त से खिएबै आइ मस्ती है ले चल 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 ले आइ तोरो चेक करिए देबा तू गंगा नहा लेबही तू टेंशन नहि ले ना हाँ तू नहाइए टेंशन नहि ले लेबै? हाँ नहा लेबही तू ले, पास ले, भेल ले। ले रहबी हमरा से तू बुझ ना ई तोर बुनिया रहि गेलो रे ए छोड़ी आब गाँव आजाद हो गेलै आब पास हो गेलै। हो हो बाप बाप हो हो बाप आ हीरो तोरी के ई छौड़ा कतऽ रहै छै नहि रहै छै ठेकान नहि बुझाइया आ हरदम खीर जकर बोआल रहै छै माल जाल पूरे दुहार पर हकारी मारैया आ एतै तऽ ओकरा ओकरा तऽ पनारि देबै हम साला गधा के। आ हीरो बात देखै छियै केना है। बाहो। अरे घरवा हम तऽ पास भऽ गेलियै। आय? हम तऽ पास भऽ गेलियै। गाड़ी के गद्दी में पास भऽ गेल हीरो। 2042 में जे एसएलसी देने छलियै आय? ताहिमे। आ 2042 में कथी देने छलही? यस ई में पास भऽ गेलियै। आ हीरो वाह वाह बेटा वाह, कमाल कऽ देलही तू रौ। एह बाबा, हम गई माल छी जे वाह बेटा वाह करै छ। आ हीरो तो ई नहि कहलियौ है। आ हीरो वाह, आ कहलियौ है एकदम जाय विजय भऽ गेलै। हाँ, हम पास भऽ गेलियै। आ तऽ एना कर आब। केना? हमरा तऽ विश्वास नहि भऽ रहल यऽ कि तू पास भऽ गेल हेबे। 42 साल से तोरा 8-8 टा में लगै छलौ ग। ए हम पास भऽ गेलियै, तू पूछा न पहिले हमर मित्ता से। आ कोन पिता से रौ? ए हो मित्ता। ए आ हीरो तोरी के नहि बुझै छी, बूढ़ भेली 80-85 में दौगै छै तऽ कान में हवा लागि गेल है। बैठ कऽ बात करै छी। बैठ सुनै छ कि ऊँच कहाँ सुनै छी, गहींरगर कहियो काल सुनऽ लगै छियै। बात साफ नहि बुझ आ बुझाइया डाँड़ के हड्डी जेना भरे के गेल रौ। आ गै माय गै माय। ले आराम से बैठा। आ हीरो वाह आ कहैत रहै छियै साँझ घुम के कनि डाँड़ के पनारि दे तऽ नहि पनारैत रहै छै। आ बौआ रौ। हाँ। उठबो तऽ बुझाइया सोंगर लगा कऽ उठबऽ पड़तौ हमरा जेना। हे उठा देबा। हाँ तऽ ठीके है। आ एना करली। हाँ। सार गाम घर में हमरा बड लोग सब कहै छल गा आ तोहर बेटा सब कहलिए S L C S E fail भऽ जाइ हौ। हाँ। आ हीरो बात है कहलिए हम तू पास भऽ गेलही। हाँ। हमर टीक तऽ सोझे 12 हाथ खड़ा। हाँ, ओइ सागर के देखाबऽ गा। आब गद्दी आ हीरो बात तू टेंशन नहीं ले, जम्मा गाय माल बेच कऽ हाँ। तोरा काठमांडू हम शिफ्ट कऽ दै छियै। हाँ, वाह, हमरा पठा दे काठमांडू हो। आ हीरो तोरी के आ तोरा बना देबो पायलट, ओतऽ जा कऽ तू प्लेन पर से पैसा उड़बिया। हेतै, हम काठमांडू जेबै ने बा। हाँ, आ हीरो आ तब जे तू कमाए लगबिही। आ हीरो बा आ बौआ तू पढ़ि लिख कऽ जब पायलट बनबिही ने हाँ। तऽ हम चमत्कार छाप से चुनाव लड़ि जेबै। एह, चमत्कार छाप फेर तू उल्टे सुनलह। आ कथी होइ छै रे बौआ? नमस्कार छाप होइ छै। ए ये नमस्कार छाप, हम वएह छाप से। हाँ। रे बौआ रौ। हाँ। आ हीरो छोरी के कथी कहियो, राति कुमन मरुआ के रोटी बल धकेल जखन खा लेलियौ। हाँ। झाड़ा फिरा गेलियै। आ हीरो बाप फुचुक्का जखन फायरिंग फेकै छलै झाड़ा। तोरा कहैत रहै छियै मरुआ रोटी नहि खा बेसी, तोहर लीवर कमजोर है, कहियो वही पने रहि जाय रोटी खाइ। आ हीरो बाप ले राति से सम्हारबै, एना होइ छै कहाँ ने पेट झड़े है तऽ कचका मिरचाई के भूजि के खा ले तऽ ठीक भऽ जाय बौआ रौ। आ 1 किलो खा लेना एके बार ठीक भऽ जेता। आ हीरो ले ठीके है, आ प्लान बनबै छियै कि तोरा विदेश और पठा दी। बाप रे काका, ओ काका। हाँ, आ हीरो बाप दुनू बाप बेटा के खूब देखै छियै आइ मंथन मंथन करैत बैठ के। आ हीरो बाप तोरा मालूम नहि भेलक ह? हाँ। आइ हमर बेटा एसी पास भेलै ग 42 साल के बाद। बाप रे, तोरा पास भऽ गेल? हाँ भऽ गेल, आइ तऽ हमर टीक सोझे ऊँचा भऽ गेल ह। हाँ, तब देखै छियै कहियो बाप बेटा मिलान नहि रहै छै, आइ तऽ पूरा सटि के बैठल है, बातचीत चलि रहल है। आ हीरो बात इएह कहलियै ग बौआ, आ बेटा के तोरा बाहर पठबै के काठमांडू पढ़बै ला पठबै के प्लान बना रहल छियै। बाप रे बाप, ई कथी कर छ तू? एकरा काठमांडू पठेबह तू? हाँ। ई पढ़े ला देखाई दे तोरा आय? आ हीरो तोरी के मुंह कान से नहीं बुझाय प्रोफेशनल जकान। मुंह कान से नहीं होय छै, देख ई तोरा 42 साल से है एग्जाम दै छलै एस एल सी, तब एस एल सी चलि गेलै, चलि गेलै एस ई। हाँ। आ एस ई में एहि चोटी तेहन फेल होलै कोरोना के हाँ। से सबके ओनाहिते पास करि देलकै। आ हीरो आ ओहिमे तोहर बेटा पड़ि गेल, तोहर भाग ठीक छल से तोहर बेटा ओहिमे पढ़ि के पास भऽ गेल आ ओकर कोनो मेहनत नहि एहिमे। आ एकरा जे तू बाहर भेजबह आ पैसा खर्चा करबह तऽ सारा तोहर घर घराड़ी खेत पथार सब बिका जेतह, ओकरा पढ़बऽ नहि सकबह तू। बुझल ने? आ ई रे बात तेहन सन बात है। आ हमर बेटा के मार्कशीट में ये पर खाली प्लस से प्लस मारल है, तू एहन बात बजै छा? हाँ, तो ऊ वो तोहर बेटा के मेहनत के फल नहीं है, ऊ ऊपरे से आयल है। आ ई रे बात केहन बात बजै आ केहन भणवा जखन बजै है बौआ रे। ए, 42 ए। साल से हमर बेटा अहाँ बिना मेहनते के छलेगा। ए, ओकरा देखै छ कहियो पास होइ छलै गा? और यदि सब पास भेलै तऽ ओहो पास भऽ गेलै, बुझल ने? बात बुझल तू हमर कथी आ कहै ई रे बाप मेहनत के बात करे है, एकर माय 9 महीना राखल के ताहिके बाद 18 महीना हम राखलियै। ए, ऊ तऽ दोसर बात भऽ गेलै, ऊ तऽ जन्मावे वाला बात तऽ कोइ जन्मा ले है ने, पढ़े वाला बात जे पढ़े है ओकरे था रहै छै। आ ई रे बौआ कठियो कही दे एकरा रौ। रे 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 बजा। रे तू पास जे होती तऽ 42 साल में पास भऽ जेती ने आँय? 42 साल से अखन 76 साल चलि एलै आ तू ओहि सब पास करि देलको, तोरो पास करि देलको, ताहिमे तू कथी काठमांडू चलि जेबही पढ़ै ला आँय? ए, जेबै बाप के नहि। पैसा बुरेबही आँय? नहीं बुरेबे, हमर बाबू पठेतै नहि हवा। हाँ, हम अपन बेटा के पायलट बनेबै, हवा जहाज उड़ेतै। ए सुन सुन, आ हम पक्षी ए, पर सुन बैठ ना। रहबै। बेसी उछल कूद नहीं कर। देख, हम गांव समाज के एगो भर भला आदमी के नाते से तोरा सही बात कहले एलियो। ई नहीं समझे कि हमर बेटा के भड़का रहल है, पढ़ला नहीं पठेते तो नहीं पढ़ देते। तू बेटा के बात पर विदेश काठमांडू फलना कतौ पठा देबह। हाँ। आ तोहर पैसा जब सब बर्बाद हेतह तऽ यह भक्त देख आँखि खुलतह, बुझल ने? जो खेत पथार बाकी रहल ह, घर घरारी सबटा बिका जेतौ तोहर। आ ये बौआ रौ। पढ़े वाला नहीं हो। बौआ लाठी लाता एकरा बेला तऽ तोरी के ए ए ए बेला ई। ए आ ई रौ, हम अपन नीक प्लान बनेली के बेटा के पढ़बै ला तऽ तू भंगारी लगे लगा। से हम नहीं कहलियै। आ ई रौ बात आ केहन जर्मिया आदमी है। ए बाबू ई अपन बेटा के पठा देलका पढ़े ला। अरे ए रे चनमा रे, तऽ हमर बेटा तेज छलै पढ़े में आँय? देखली ने एके चोटी में एसएलसी पास भऽ गेलै आ तू तऽ यहाँ से लटकल के लटकल लटकल के लटकल छी आँय? आइ आइ काल्हि में आबि के तू सबके पास करबी तऽ पास भऽ गेली आ तू जेही पढ़े ला। जेबै हम। तोरा कहै छियौ तऽ सुखीपुर में नाम लिखा ले, बुझली ने? 11 12 अतै से पढ़, 11 12 आ जे तोरा करे के तू सब अथी करा। नहीं तो सबटा ई सबटा पैसा बर्बाद कर दऽ। आ ई रे तोरी, आ तू टेंशन नहीं ले, तोरा हम पठेबौ, बात नहीं बुझै छै। हे, एकर सुन। बात नहीं सुन। हे सुन, एगो हम ई बात ई संबंध में बात बुझै छियै ताहि दुआरे तोरा कहै लए एलियै, ठीक है? सुन। हाँ बौआ। तू की जाना गेल हा? हाँ। हम भगवान से प्रार्थना करे छियै आ की प्रार्थना? कि 2 साल और बंद रहे, हम 11 12 तो पूरा क्लियर कर लेबो। ए ए देखै छ, देखै छ कतऽ कर दिया ना हैं? आ ई रे बा के कथी बजै छै बौआ रौ? ई कहै छै कथी? हाँ। एना बोलू 1 साल बंद रहलै बोलू। हाँ। आ एस एस सी वाला सब ओनाहिते पास जे भऽ गेलै। हाँ। एना बोलू 2 साल और बंद भऽ जाय बोलू, हमर 11 12 ओनाहिते कटि जायत बोलू, बंदे में बोलू। शिक्षा मंत्री बोलू। हाँ। फेर बोलू एना बोलू कोरोना के बोलू हल्ला हेतै बोलू, सब कुछ बंद हेतै बोलू, एसी नहीं हो देलकै तऽ एना बोलू 11 12 के एग्जाम नहीं हो देतै बोलू। आब इएह के आधार पर बोलू विद्यार्थी के बोलू पास कर देतै बोलू। तऽ आ हम पास ई रौ भऽ बा जायब। केना बजै छी ई रौ? पढ़बीही नहि होतै तऽ केना हेतै? पढ़बै बाबू। अब ए, इएह की पढ़बे तू हैं? रहतै बंद तऽ पढ़बी तू कथी? खाली जेबी तऽ पैसा उड़बै लए आँय? तोरा तऽ तोहर चालि तऽ हम देखै छियौ गामे घर से बिगड़ल। आ तू काठमांडू जेबी तऽ की करबी तू आँय? हम अपन बेटा के चाहे छियै काठमांडू के बड़का स्कूल से पढ़ाबी। हाँ। गाम में हमरा लोग मोच के नहीं गुदाने छल। हाँ, वो तो है छोटका स्कूल में रोल नंबर सबसे लास्ट तोरे बेटा के छला आ काठमांडू में जाय छै बड़का स्कूल में पढ़बै लए आँय? मार के हमरा बड़ा बेजोड़ बुझाइए बेटा के रौ। आ हीरो जोड़ी के जेना कहै छी बौआ। कथी? हमर बेटा के चाय टोल में जेहन मार्क नहीं आयल तेहन बस धकेल मार्क आयल हमर बेटा के। ए तोरे बेटा के नहीं, उ सब के चोटी ओहने मार्क देने, बुझल ने? सबके बढ़िया मार्क आयल चोटी। आ हीरो बा हमर बेटा बड मेहनत करने छलै एहि साल। ले तोरा कतबो कहै छै नहीं बुझै छ ने, ई गोरा वाला दिमाग सरना गोबरे वाला रहत ऐ, ने। ऐ एहन बात बता ए, बौआ रे। ए, आ, ए, फलाठी लऽ ए, के कान पकड़ के ए, देला। सुन, सुन, ए, ए, रुक ना, ए, बौआ, ए, ए, केना कर? ए, हमर जा, बाल जा, के जा, बिगाड़े जा। लाग। बाप रे बा, ए, केहन बेकार आदमी सब है, हैं? ए, समझावे आयल छलै उनटे देखा, उनटे भगा देलकै, हैं? बाबू। हाँ। उ तऽ नारद के भतीजा जी के बात करै छला, ओकर बात में नहीं पढ़िया। आ एको रत्ती ओकर बात में हम नहीं पढ़बै, तू टेंशन कैला लै छ? हाँ। अते भगवान हमरा संपत्ति कथी ला देने है?